नमस्ते बच्चों, आज हम हिंदी वर्णमाला के दूसरे अक्षर आ को बोलना व लिखना सीखेंगे। आ, मेरे साथ बोलिए आ। ओपन योर माउथ एंड से आ। अ, आ। से अगेन अ, आ। आ से आम। फिर से बोलिए आ से आम। आ से आलू। आ से आलू। आ से आठ। आ से आठ। आ से आग। आ से आग। आ से आम। आ से आलू। आ से आठ। आ से आग। आ से आम। आ से आलू। आ से आठ। आ से आग। लिखने का तरीका। Way of writing Hindi alphabet A. धन्यवाद। थैंक यू।